साथी सब, नमस्ते, नमस्कार, प्रणाम सम्पूर्ण गोटे के। जय सिया राम। केहन छी अहाँ सब? भोरे भोरे बजरंगबली जी के दर्शन कऽ लिअ। अकेला के आइ हम शूटिंग सेट में जाय से पहिले भोरे भोरे नहा कऽ जिम से आबि कऽ तब नहा कऽ तब बजरंगबली जी के दर्शन करऽ गेल छी, राम जी के दर्शन करऽ गेल छी। आर अभी हम गेली तऽ पर्दा लागले छलै, लेकिन हमर भाग्य तेज छलै से पर्दा हवाके कारणसँ उधिया गेलै, से हम रामजीके मुख देख लेलियै। हमर भाग्य बहुत नीक छलै। जय सिया राम। एहने सब दिन भगवान अपन कृपा बरसाइत रहू। आओर जय सिया राम, जय बजरंगबली। अहाँ सब दर्शन कऽ लिअ आओर चलै छी आब शूटिंग सेट दिसन। गाइज, साथी सब, पूरा वीडियो देखब, पूरा ब्लॉग देखब। गाइज, देख सकै छियै अपने मुने कट कऽ देलकै 11 मिनट। बहुते पसीना आबै है गाइज, बहुत गर्मी है। एहन गर्मी में शूटिंग कर रहल छी। गर्मी, इधर देखो, इधर देखो, गर्मी देखिए, देखिए। एहिमे बुझेबे नहि करी। केहन करम भेल एते टा एते पर कट कऽ के जे ब्लाउज हमरा कोई सी देतै तऽ बुझी ओकरा हम एकटा लाइक करबै। वाह। गाइज, अहाँ सब में से कोई टेलर मास्टर छी तऽ ई ई एकरा लागि ब्लाउज सी दियौ सब दिन। मजाक। आह, एकटा लाइक। आँखि में पसीना पड़ि गेलै गाइज, एते जोर से लगलै न से की कहू, ततरा गेलै आँखि एकदम। जाइयो ने। ओ तऽ भाग से ही हवा महल है हमरा सबके, जे कनि मनि हवा अबै है और हमसब बाध में छी ताहि दुआरे। जाइ छी दीदी, अथी के तरकारी कर, रस भरी के अल्लू के। आइ रसभरी अल्लू के, रस अल्लू के तरकारी। रस भरी। अब आँखि जल। इसी का कहल के की तऽ कहल के कथी रस नहीं है, गुल्ला मात्रे। देखिए, साइकिल का छत्ता लगा। तो साइकिल में छाता लगा नहीं जा सके। सब गोरा हवा महल में बैसल छी गाइस, शूट कऽ कऽ अभी। पसीना के ई लऽ के एना एना केलियै। बहुत गर्मी गाइस, बहुत गर्मी है। मन होइ हमरा जेना केना बुझाइ, जेना चक्कर एतै तेना बुझाइ। सूट सूट भरल। पैसा है बाकी आ पैसे नहि दै छी। देखू, हमरा लग ओना नहि बाजू बढ़ि चढ़ि के, बुझलियै ने? आ नहि देबै तऽ पूरा सामान फेंक फाकि देब। शांत रहू, कैला फेकब? हम दै छी ने उधर। आराम से कहै छी। कनिका बालू। ए भाई, कहीं चटनी में कहली ता। तऽ मसाला कथी पड़ैए? ये चटनी कथी कथी देने छी? जेना कहियो केना मुँह तऽ है भगवान एतरे कते गई कि घुमि के चलि। केना सब रिपोर्ट लागे, लेकिन आदमी गला मिल रही नॉर्मल से तो ये बाद बाद लाक्सन। केना छै बेटी? खुश रह, खुश रह। केना? तू केना छै गे? जे बौआ, बड़ चिकन छै। हम कहलियै अतै चलि अबै छी, देखै छियै कथी कथी करै छै। तू ई कथी करै छै? झूठ फुसिया के बैठल रहै छै। कते कस्टमर घुमि के चलि गेलू भागू। वाइड राख ला गोला आइला से हानि कर जावला। कस्टमर नहि कह। गई। मन होइ पानी पी ली तेना बुझाइ, पानी प्यास लागल है। ला रोलिंग, मोबाइल हटाओ, छाता हल्का ऊपर कर, लाक्सन। कते गई कि घुमि के चलि गेलू। बेच, आब जाइ छु हम। कोनो बात नहि, जो खेबा खेबा। नहि खेबै अभी तक, बड गर्मी है। कहलियो केना बिकाय हो कि नहि, केना है बिजनेस? कथी कहिया, धऽ दै छियै ओहिना, बिकाइ है 13 22, कोइ आयल कोइ नहि आयल, ओहिना रहल। तऽ झूठे के केला बेकार में टाइम वेस्ट करै छै? कोनो भी बिजनेस करे के लागी दिमाग चाही, बुद्धि चाही, एकटा स्ट्रेटेजी चाही। कट। आँय? ला रोलिंग, एक्शन। स्ट्रेटेजी चाही, बुझली ही? ओके साथी सब, तऽ अहाँ सब हमर बात बुझली जे हम डायलॉगमे कहलियै, कोनो भी बिजनेस करऽके लागी स्ट्रेटेजी चाही, मतलब रणनीति चाही, सेटिंग चाही। तऽ जे सब बिजनेस करैत होबै तऽ बुझैत होबै। आओर ई तऽ एकटा डायलॉग छलै जे रिलीज भऽ गेल है, जे कॉमेडी। आओर हमरा सबके पूरा चैनल सब तऽ अहाँ सबके पते है, ए वी I music, Ishika entertainment, Ladua comedy, अनमोल मैथिली आओर बहुत रास चैनल सब है, कॉमेडी स्टार। तऽ आब शूटिंग सेटमे से शूटिंग खतम कऽ के हम चलि गेली घरे। साँझ पड़ि गेलै आओर देख सकै छी दीवा अपन पप्पाके खाना खियाबै है। कले खाए रोटी, कले कले रोटी खाए पप्पा। यता हेर त मम्मी, खै खै मम्मी, मम्मीले माया गर्छ। हाँ आ यो ऊ अपना ला लबै, अहाँ घपा घप खाइ छी। जा रे जा। मुन्नू को नीबे खाइ छै। बुझली बेटा? तपाईँले आम खानु भएन किन? सब गोरा खाना खा लेलकै। साथी सब देखो, साथी सब देखो, पानी पड़ रहा है। बना पानी आयो। ये अभी देखिए साथी सब, रौदो है, पानियो है, रौदो उगल है, पानियो पड़ल है ना। नदिया के बियाह होइ छै। तोरा जरे मनीषा जरे। वहीं के बियाह हो गया। मनीषा के बानर जरे भेले है। ये अब जो बस छ यो मा बस बस। लंगूर नहीं है, बंदर नहीं है। लाग सज सज ना। ऐसा बस ऐसा बस तब बस दीवा बस है, दीवा बस। ये अब ल अब ऐसा घुमेरा। वाओ। ये वाओ दीघा। धीरे बच्चा के लेल अभी बूढ़ में झूली छै। देखै छियै तैयार आइ खेलबे नहि केलकै। आब बड़का भऽ गेलै तऽ खेले है ओहिमे, नहि तऽ बच्चामे सुतबे नहि करै छलै ओहिमे। ये गीत गाय बेटा, बाबा ब्लैक शिप गत। Yes sir. 3 bags full. अरू? One for the master, one for the dame, one for the little boy who lives down the lane. आया गिनिया दीघा के गो दैया गई दैया पेटे ने सीख के आले। एकर मम्मी एतका के फेंक दै छला, डांस करै छल तब ओहो सब चीज सीख लेने ओहे ने। सब गीत याद है एकरा, सब गीत याद। की लाली आया गिनिया दीघा के सुतो। क्या हुआ दीदी? हालत खराब हो गेल। हालत खराब हो गया दीदी का। मर जाबो बाबू, देखियो। जरूरी है। सांस फूले यार नहीं। हम ये क्या? कौन साइड जाबो? चला। देखियो पसीना बिना चप्पल के चलू त। न चप्पल लगा ले। ये चप्पल ये जगह हो आना जाना। चप्पल। क्या हाल है मैडम जी? हाल बहुत खराब है गाइस। पीरियड्स आ गए मेरी और पेट दर्द कर रहा है, पेरू दर्द कर रहा है और दौड़ना पड़ रहा है और जिन की वजह से पूरा शरीर मेरा दुख रहा है, पूरा देह दुख रहा है, अंग अंग दुख रहा है और गर्मी से मेरा दिमाग खराब हो रहा है, पसीना गिर रहा है, ग्लूकोज की कमी हो रही है और मन कर रहा है किसी का खून कर दूँ। हमरा आगा जाए। कर नहीं सकते हैं। तोर खून करूँ हम? नहीं, आगा जाए दूसरे को। एकर खून कर दूँ? कर दियो। कर दूँ? नहीं, हम जाते अथी करे। पंचुआ करो हैं? हाँ। कते के पानी? कल के। कल के पानी, जार के पानी से पंचुआ करो। ठीक है। चलो चलो, अब रोड को सीधे चलो। वीडियो कॉल सरवना पितैली तो। पागल सार तो गप गप पर में लाइत हां एहन फोन लड़ दे रेडी जी तो इला कर के झंडा कर। सूर्यदेव। खास ए सामने सामने दो, ये के पतली कर दो देना के रोल कर एक्शन। देखिए देखिए सार कट कट। 2-3 झाड़ू मार दो ना दीदी। पट मार लिए पापू लिखा था गोरो लाग ले छी। मार मार के मेरा। हम लक्ष्मी है तो ये विष्णु है। लक्ष्मी का अपमान नहीं करना चाहिए लेकिन विष्णु का भी अपमान नहीं करना चाहिए, इसीलिए पत्नी की इज्जत करो और पति की भी इज्जत करो कि है नो। तीनों ले पड़ते दोनों 3-4 तक ले पड़ते। के तोरा ढेकार होई छै, चल चल के कैल ढेकार मारै छै। कट सिंगल लै छी का सिंगल अकेले। कथी भेलै? कथी भेलै जा? एनामे पित्त लहरि जाइत रहै। रोल अरुण दू मिनट प्लीज। ओ बाबू हो। ला लो लो आब तो तो सुने हो के वाला। ओ बाबू बुझाइ जे हम कथी करब बैसल जो बाबू बैसल नहीं। गमछा तमछा लगे। पानि लऽ के आइले ह। My God. कुछ गमछा तमछा लगे ज्यादा साड़ी ला साड़ी ला। के नहीं ले मेहनत रंग लाया है। पीलू पीलू। और ये तो आरो हवा नहीं लगी बैठ गेली त गुप लगी ये। कत एकटा पत्तो हिले है अहाँके बुझाइ। कौन साड़ी लगा कत के पत्ता। कत्ते ने फूल दे। रोल ई ई बनते नहीं मन है। छा जाइत अपना और के। कट सिंगल ले बॉडी बिल्डर सबके गाना। मेरा वाइफ बॉक्सर बन गया। अगर पति की नजर दूसरी जगह हो तो बॉक्सर नहीं मर्डरर भी बनना पड़ता है। हल्का आँख के सिंगल कट। ओके साथी सब, तो गीत के बीचे में हम घरे चलि अयली बौआ के लागी कनका देर बौआ के टाइम दिए के लागी और कनका देर रेस्टो के लागी 1 घंटा। तो देख सकै छी बौआ हमरा कोरा में आबि के केना बेचारी सुति रहल है। देख सकै छी कते बड़का भऽ गेल। अहाँ सब देख रहल छी गाइस दीवा कते बड़का भऽ गेलै, कते बढ़ि गेलै। हम अभी ओते दीवाके ब्लॉग सब वीडियो फोटो नहीं लाबऽ सकै छी और अभी हम लाबो नहीं चाहै छी। आब ओ धीरे धीरे बड़का होय, आ बड़का होतै तऽ एहिके बाद अहाँ सब ओकर काम देखब, ओकर टैलेंट देखब। अभी सिखा रहल छी ओकरा। तऽ गाइस दीवाके सुता कऽ हम चलि गेली फेरसँ शूट पर। फेरसँ बहुत चण्डाल रौदा छलै गाइस। अहाँ सब देखै छी कि नहि देखै छी पता नहि, बहुत रौदा छलै गाइस, हालत खराब छलै। देखिए हमरा सबके दर्शक के कथी नाम हो तोहर? आर्यन दास। आर्यन दास हो गया पास। देखलियै दर्शक सब हमरा सबके एतनी एतनी टा है जन्मैते दर्शक भऽ जाइ सब बड़का जे होतै तब कहतै हम छोट छली तऽ फल्लाँ के देखै छली नहि चल डोम के बहिन है घूम घूम कोन कनिया है ये कनिया छियै अरे कनिया छियै खाना खाओ ये माय ये कते सुंदर कनिया है देखिए हमर बेटी कथी नाम हबा कथी नाम कनिया तऽ अंग्रेजी झाड़ै हो ऐ, देखिए कनिया नहीं पढ़ कनिया छी के कथी छियै क्या खा रहे हो जी रोटी ए यो तऽ सारी देखिए ए हेलो गाइस, नमस्ते, नमस्कार, प्रणाम सम्पूर्ण गोटे के जय सिया राम। तऽ अखन हम सूट पर जाइके लागि तैयार भऽ रहल छी आओर अहाँ सबके तऽ बुझले बात है, सबसँ पहिले स्किन केयर करऽ पड़ी उठि सुति उठि कऽ। हमरा एकदम नींद लागले है, रातिमे पानि पड़लै, एते ठण्डा भऽ गेलै से हमरा ठण्डी लागि गेलै। गाइस, ककरो गर्मियोमे ठण्डी लागै है, हमरा लागै है। मुँह कान सब फुलि गेल है, देह सब सब एकदम दुखाइ है। कूलर खुलल छलै, पानि पड़ि गेलै ताहि दुआरे। तऽ हम टोनर लगा लेने छियै, सीरम लगा लेने छियै आओर लगाबऽ जा रहल छियै हमर ई मॉइस्चराइजर, जे हम हाइड्रा प्लस मॉइस्चराइजर क्रीम जे हम काठमाण्डूसँ लेने छलियै। बिका गेलियै एहिमे हम, बहुत बहुत एक्सपेंसिव, बाप रे बाप। ताहि दुआरे बहुत प्यारसँ लगबै छी। तऽ सब गोटाके गाइस मॉइस्चराइजर बहुत जरूरी है स्किनके मॉइस्चर कर। अभी हमर देखियौ ने पिम्पल आयल है बहुते, तैयो मॉइस्चराइजर लगबै छी। कथी करू, लगाबऽ तऽ पड़तै, छोड़ि नहि सकै छी। ये तऽ कुछ बचि जाइ है तऽ ओहूमे लगा लियौ। हमरा गारा लागल, देख सकै छी, सुनि सकै छी अहाँ सब। तैयार भऽ गेल छी हम सब लगा कऽ। ओह, आब सनस्क्रीन, इहो सनस्क्रीनमे हम बिका गेल छी। सनस्क्रीन एकदम मोस्ट जरूरी है, एकदम बेसी नहि लगेबै, कैलाकि ई गीतके सूट है। घरे बैसती, कतहु जेती तऽ ओनली सनस्क्रीन लगेती। एहिके ऊपरमे हमरा बी बी क्रीम या फाउंडेशन लगाबऽ पड़तै, ताहि दुआरे कनि कमे लगबै छी। अहाँ सब हँसब नहि, कमे कहब। एकरा कम कहै तऽ बेसी ककरा कहै? ओ my God. तऽ सनस्क्रीन बहुते लगाबऽ पड़ै है, पूरा स्किनके एकदम झाँपऽ पड़ै है सनस्क्रीनसँ, कैलाकि दिन भरि आब रौदामे पसीनामे रहबै तऽ ई सनस्क्रीन अहाँके स्किनके बचेतै। बाय the way guys, कनि दिन पहिले हमर जन्मदिन छलै। हैप्पी बर्थडे टू यू कहि दू। हम 31 पूरा भऽ कऽ 32 लागि गेलियै। आब बूढ़ भऽ गेलियै, आब गाइज बूढ़ भऽ गेली। नो टेंशन, एक दिन तऽ मरही के है गाइज, खुशी खुशी मर पड़े। हम कथी कहै छी गाइज, एक दिन तऽ मरही के है। की पता आइए मरि जेबै, की पता काल्हि मरि जेबै, की पता 5 साल बाद मरबै, लेकिन खुशी खुशी मरू। नो टेंशन, टेंशन नहि लिउ। जे करऽके है आइए करू, जे मन है करऽके से आइए करू। घूमऽ जाइके है, ई खाइके है, ओ पियैके है, फैमिली जोड़े टाइम स्पेंड करऽके है, ओतऽ जाइके है, एतऽ करऽके है, ई पहिरऽके है, ओ पहिरऽके है, आइए करू, क्योंकि कल हो न हो। की पता आइ हम अहाँ सब जोड़े ब्लॉगमे बतियाइ छियै, वीडियोमे बतियाइ छियै, काल्हि हम रहबै कि नहि रहबै पता नहि। ताहि दुआरे हमरा जे जे मन करै से हम टेंशन नहि लै छी। पैसाके टेंशन, पैसोके टेंशन नहि लै छी। हमरा लग पैसो नहि है आओर हमरा लग पैसा रहै हइ तऽ हम रखबो नहि करै छी अपना जे टीमके खर्चा फैमिलीके खर्चा अपन शौक सेहन्ता सब चीज पूरा कऽ के जे बचै हइ आरो तऽ ओ दान कऽ दै छी हम राखै नहि छी हमरा लग पैसा नहि हइ गाइस। बस अपन बच्चाके लागि किछु सेविंग्स बस भऽ गेलै, ओहिसँ बेसी किछु नहि राखै छी। हमरा लग नहि, I am खाली हाथ आए थे, हम खाली हाथ जाएंगे। जते दिन जिन्दा छी तते दिन हमर स्किन नीक रहै, हेयर नीक रहै, हम नीक रहै, अहाँ नीक रहै, सब नीक रहै, भऽ गेलै। ओहिसँ बेसी किछु नहि चाही, सन्तुष्टि बस। आओर हम भगवानके भजन जय सिया राम जय जय सी गे माय गे, केशमे लागि गेलै गे सनसो क्रीम। अच्छा हम हटा लेबै है ना, ये है वही जकरा बेसी माने है ना ओकरे दुख दे से। हम भगवान के बेसी मानै छी तऽ हमर गीत करबै सब दिन, एते रौदा कऽ दे भगवान। नहि, अहाँके बढ़िआँ सोचिए से बढ़िआँ देखायब। आए रौदा में बढ़िया देखाई है, मरल जरल देखाइत रहे। Thank you भगवान। तोरा बजर खसाब केना है सरुआ रे तोरा की धरा। एक्शन आओ। केला फेर से लेबै, हम नहि लेबै। काय बाजी दौड़े पड़त? 50 बाजी। हे भगवान, जिम छूटल। कतऽ भगबै, कतऽ? रुक। मन भरी बाबू, नहीं कोई पानी की व्यवस्था एक बोतल कऽ दियौ। पसीना गिरे, पानी पियो, डिहाइड्रेट हो गए। संगे रहो तोरा न जाना, बुझे नहीं छियो से। अरे घर के नींद नहीं लागो तोरा खाना, सौतीन संगे रहो तोरा न जाना। अच्छा हमर बोल तोरा भीख लगे छौ रे, हमर बोल तोरा भीख लगे छौ। तोरा दोसर के, तोरा दोसर के, तोरा दोसर के कनिया नीक लगे छौ, तोरा दोसर के कनिया खाली नीक लगे छौ। वाह दीदी, कते नीक वीडियो। लिउ तब लड़ाइ करब तब। Thank you Jamuna देवी। तो जमुना छै, हम सरस्वती छी, एकटा महारानी गंगा। और मैं ब्रह्मा। ब्रह्मा मतलब हमर घरवाला। ताहि दुआरे मारि खा। नहीं नहीं, सरस्वती माता के घरवाला ब्रह्मा। हम बिसरि गेल छी। कमे पीबे, बेसी नहीं, दौड़ा पड़तै। लक्ष्मी जी के हस्बैंड विष्णु जी, सरस्वती जी के हस्बैंड ब्रह्मा जी, पार्वती जी के हस्बैंड महादेव जी। ब्रह्मा विष्णु महेश जी। अब जमुना के, जमुना के अभी हमरा नहीं पता। जमुना के टमना वही से दूर। अहाँ अभी कुमार छी दीदी? हम्म। देख छी, हमरा शादी भेल नहि। ई कथी है? ई ई ई कपार फुटल से ए। कटा गेल रहो। ई, आओ आओ दीदी, आओ चलू। कुत्ते कुत्ते साड़ियों खुल गेल। ओके साथी सब, तऽ शूटिंग सवेरे खत्म कैली जानि बुझि कऽ। आओर देख सकै छी हमसब आयल छी तऽ हमर खाना प्रमोद दाजू है उनका घरे महादेव जी के पूजा छलै आओर बहुत शानदार सुन्दर पूजा छलै माता भगवती के, नर्मदेश्वर महादेव जी के, बूढ़ा नीलकंठ महादेव जी के। मतलब हमरा ओते तऽ बुझल नहि है, जे बुझल है हम से कहि दै छी। गलती कोनो बजा जाइ तऽ क्षमा प्रार्थी छी। तऽ एते गोरा देख सकै छी, बहुते गोरा पूजामे आयल छलखिन आओर प्रसादी लऽ कऽ हमहूँसब गेल छली माँ भगवती जीके चढ़ाबऽके लेल। आओर हमसब ओना बियाह शादीमे कतहु नहि जाइ छी, लेकिन यदि कोइ हमरा सबके यदि पूजा पाठमे बजबै तऽ जरूर जाइ छी, कैलाकि अपन धर्म अपन संस्कृतिके हमेशा मानऽके चाही। आओर अहूँ सब मानू, हमहूँ सब मानै छी। आओर देख सकै छी, अहूँ सब दर्शन कऽ लिअ साथी सब, माता भगवतीके मन्दिर है ई, दर्शन कऽ लिअ साथी सब। नर्मदेश्वर महादेव। की सुतले जायब, सुतले आयब आय। हम सब दर्शन कऽ लेलियै प्रभु के, भगवान के, माता के, सबके दर्शन करके प्रसाद चढ़ा के आशीर्वाद लऽ के चलि एलियै। हमसब फेरसँ घरे जेबै आओर अपन कार्यमे लगबै। गाइस, हर हर महादेव। हर हर महादेव।